श्यामलाल रे, रे श्यामलाल। हाँ। कोना छी रे? की बोला? एना या। हाँ? छो फुर्सत। हाँ फुर्सत से कथी बोला तोरा से? अब लॉकडाउन में तो बुझियो ना सैलून तैलून सब बंद भए गेलै। हाँ। आब तऽ गामे घर में मतलब कि दाढ़ी ताढ़ी कटबै पर जे केस तेस कनि बना दे ने, दाढ़ी ताढ़ी केस ते। छो दाढ़ी फुर्सत। केस बनेबा? हाँ। ले बैठो, हमरा फुर्सत तऽ रहे। कोना बैठबो? जाइत रहियै बाहर, एक कुर्सी पर बैठो। ए। बना दै छियै। ले बैठो, आराम से बैठो। जल्दी कर। ए अखनी एबे कला हल्ला कर दे, जल्दी कर जल्दी कर, बना दे छ ना। आप आबिए गेला तो बढ़िया से बना ले, चल जियो। भैया हाँ। बहुते दिन से हमरा दुकान पे एते दिन नहीं आबत रहे भर लॉकडाउन में, की बात छी? लॉकडाउन में ज्यादा सैलून सब बने रहे त गामे घर में मतलब उ गामो घर में नहीं काटे मतलब की जे। ए वो नहीं कटा लेत रह। हां, वो नहीं दोगे ठीक ताक छै, हला तो आप सेवा करे के मौका दे, कम से कम सेवा कपड़ा बढ़- कनी बढ़िया दिया। ना बढ़िया, सुबह शाम सब दिन खींचे छी एकरा, बुझला ना? हाँ, ले। कपड़ा में कोनो दिक्कत नहीं छै। अरे महकै छो रे। हाँ, श्यामलाल के दुकान जे कोई जेते, हाँ। ओहि दुकान में ई कपड़ा आबे ना जे की बोला भैया, हाँ। दू चार गोड़ा सब दिन आबे छै ना, हाँ। तऽ आब दाढ़ी ताढ़ी काटे छियै, पोछे छियै तऽ कनी मनी तऽ लागि ने जाइ छै। कहिया से नहीं खींचली एकरा रे? एकरा लगभग लगभग राख जे कते दिन के ना कहबै, एकरा लगभग राख से मतलब भरि लॉकडाउन नहीं, एक हफ्ता रोज धोए, हफ्ता में एक दिन सैलून बने छै ना, हाँ। तऽ एक दिन खिंचाय छै। ए चल ले ले। बुझला? हाँ, ले। ला ठीक छै, बैठल रह। महकै अरे, छै लेकिन। पानि लाबऽ दे, पानि तऽ आनबे नहि केलियै। की करबै हो, असगर जान छियै, बुझलो ना? हाँ। बहुत हमरो टेंशन छै, करिए की? हाँ, से तऽ बहुत टेंशन असगर छै। जान दौड़ के ई काम करना, ओ काम करना, आब घर पर दूटा घर गिरहत से लाबै छै, केश दाढ़ी काटऽ पड़ै छै, बुझलो ना? यही की छियौ रे? ई फीता छियै। ओ। नहि बुझलो? हम्म। मारे। ए। अथी जो स्प्रे है। स्प्रे है। ए। विदेश से आनलियै, ओ तऽ बढ़िया स्प्रे छै। ले ले, बढ़िया से कर। कमे के पानि छीट ने है। ई जे छ ना, एहिसँ मालिश होइ छै बढ़िया, बुझलह? ए, हाँ, से मालिश होइ छै। एहिसँ छै ने पहिने कनि मालिश कए देबह तब ने मस्त रहतह, बुझलह? हमरा दाढ़ी के भिजा दे छियै। मशीन, मशीन लेकिन ठीक छौ तोहर। हाँ, मशीन बढ़िया छै पूरे। विदेश से गेली आनली ना? हाँ, विदेश से आनलियै। स्प्रे मशीन ठीक छौ। पूरा ठीक छै मशीन, मशीन में कमी नहि छै। मशीन में तू कहबह कोनो कमी छै, उ नहि छै। ई बरस जे छै ने भैया, ई विदेश से आनलियै, बुझलो ने? ताहि दुआरे बरस नया छै तऽ कनि काला छै, बुझलो? मोर हो, ई की होइ छै? बाप रे बाप, दाढ़ी बनै छै? ए, भोरे भोरे ई तू तऽ बड़ा कमाल के देखै छियै दाढ़ी बनायल सैलून। ए तोरा के कहलको ना दोकान में भोरे भोरे बहिनी बटाने ले किच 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 करे लावे ले? के किच किच करै छै? कतऽ एली तू दोकान में? आँय? देखै छियै तोहर कथी दाढ़ी देखबी तू? बनाइ। आँय? कथी देखबी? तू बाप बनेबी? रे, हमरा नहि बनाना छै, हम तऽ बाप जिंदगी में देखबो नहि केने रहियै। ओ तनी संभल के बनैया, देखियो केहन अजान छै। नहि से तऽ मतलब की जे नामी छै ई। नामी छै? श्यामलाल नामी छै तऽ। ककरा है तू की कर जेठी भागले अडिन से? देखियो ई दाढ़ी के बदले जे छै ना, हाँ। गर्दन नहीं काटता हम। चल। अरे की बोले छै रे? ए ओकरे गप ओए मगी गप में से छोड़ देलके, बौआल फुरे छै। ए आ तगड़ा बेच गप में तू बेट छूटा के गप में तू पड़ जाय ना। दोकान भोरे भोर बहिनी करे छै, लिया काटले एते बढ़िया से सेविंग कए दै छियो, आ तब तू कवन नहीं करबे, उ मौगी मेहर के गप में पड़ जाय ना, मर्दा मर्दी गप करे ना, बुझला? मरे ऊपरो रे। ई फेस वॉश कए दै छियो, बुझला? ई फेस वॉश कए दै छियो, चिंता नहीं कर तू। क्रीमो लाजो विदेशे से आनली ए की? विदेश से आनने छियै भैया, तू चिंता नहीं कर, एहन तोरा कतऽ भेटतऽ? मलेशिया के छौ? हाँ, खुरो आनने छियै एकदम विदेश से, ओ मस्ताना खुर छै, बुझल? तू टेंशन नहीं ले। अरे बलेर बढ़िया लगा रे। ए, देखे ले जा। ए बलेट आँख नहीं देख ले जा। ए हे रे बलेर कुंज रे क्या? ए हल्ला नहीं कर, दुकान में भोरे भोरे लाया हल्ला करे छ। लाजो न कोदार रे। कोदार कोदार के बाप छियै ई, खुर छियै खुर, बुझल? ओ ई खुर तू जा तऽ पूरा इनारवा बाजार में खोजिया, तोरा कतऽ भेटे छै जादा ई खुर तोरा कतौ नहि भेटतऽ। ई खुर कोइ ना भेटतऽ तोरा। हाँ से तऽ सहिए बात कहली। ई खुर तोरा कतौ नहि भेटतऽ। एना तऽ कहियो ने मतलब कप्तानगंज में मतलब ठाकुर से अथी करलकै। कप्तानगंज में की करतौ? ओकरा लुरि रहतौ तब की बाबरियो कनि छोट कए दै छियौ। कनि हल्का हल्का मारि दी हल्के ना। हाँ। देखा है पहली बार लौआ के कैंची में धार, खच खचा खच खच खचा खच खच। देखा है पहली बार लौआ के कैंची में धार, खच खचा खच खच खचा खच खच। बेसी छोट नहि करिया। है पूरा ठीक करना चाहिए, बेसी छोट नहीं छै। आब जे छै हाँ बुझलो ने, तू आब धर फड़ेब। धर फड़ेबै? हाँ। कथी लए? एहि दुआरे धर फड़ेब। अथी लहरै छौ रे। बलेट लहरै छै। ब्लेड में धार नहीं रो। ब्लेड में धार खूब रे। ककरो नाना ई स्टाइल से दाढ़ी काटे देते हिलबा आबे करती देखा तो हाँ, छै ने यार कंडीशन। हाँ से पूरे हाँ मजा आवे छै ने। हाँ ई ठीक छै। हाँ मालिश मालिश कर हिलिंग आ टोलिंग। ओ अब सब बन। अच्छा बुझला आब एकोरती काटबा मरे कथी लगली खुर नहीं लागता। कथी लगली रे? हैं बेल्ट लगा देली? ई बेल्ट छियै, एहि बेल्ट पर आदमी हिले डोले नहीं छै, बुझला? हाँ एकदम बढ़िया से काम चले छै, बुझला? कते अथी मारबी रे फहरा? पानि सुखि जेतै ठाकुर ला तऽ काम हेतै। ठाकुर ला पानि सुखता तऽ काम नहि हेतै। ले मुँह सोझ कर। कथी छै रे पत्थर रे? हट कर जा, दुकान हमर से भोरे हल्ला कर जा, काम नहीं कर देबा तू। थारा लाजू पत्थर पर पत्थर थल फिटकिरी छियै। ओ फिटकिरी ले फिटकिरी एहन फिटकिरी हेतै ब्रांडेड कंपनी ओरिजिनल कंपनी के चलता फिरता दुकान की फिटकिरी छियै। कोन देश के छियै? ई लाभना छियै ओतऽ इटली से। रे हाँ कनि ढाइ दे ने ओते डाला के कथी ए ढाबे गलते तऽ तू देबा। ए गलै छौ ई। हाँ ए ले फेर सुति गेलै तोरा गप में, तू कुछो हुआ देबा। फिटकिरी दोकान देखै छियै छोटे छोट राखै छै रे। ये माँ ये माँ ये यहाँ पर छे घर में आग लागल है, जल्दी चलू ना। चलू ना घर में। कतऽ लागलै घर में? कोना रे? आग लागल है, कोई नहीं छे, बउआ सब घर में कोई ना। चलू ना यो अपना घर पर। आगि लागि गेलौ। हम बउआ सब घर में सुतल, हम घर से ककरो नहीं आगि निकलबै। लागि गेलौ। ये चलू ना ये।